नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करब हेडलाइंस से। काठमांडू से विराटनगर चलल बस चितवन में दुर्घटना, 18 गोटे घायल। मधेसी दलित जनजाति उत्पीड़ित वर्गक अधिकार सुनिश्चित करबाक लेल संघर्ष जारी रहल मुख्यमंत्री लालबाबू राउतक कथन। महोत्तरीक बर्दिवास में एक महिलाक शव भेटल, घटनाक संबंध में अनुसंधान भ रहल। स्पेन के प्रधानमंत्री विरुद्ध अविश्वासक प्रस्ताव दर्ता, सरकार संकट में। आ वेस्टइंडीज द्वारा विश्व 11 पराजित नेपाली युवा स्टार संदीप लामिछाने बैटिंग आ बॉलिंग दोनों के मौका पेला। अब समाचार विस्तार से। काठमांडू से विराटनगर के लेल छूटल बस चितवन में दुर्घटनाग्रस्त भेल अछि। दुर्घटना में 18 गोटे घायल भेल छथि। ना 6 ख 1332 नंबर के बस बीतल रात 1 बजे चितवन के रत्ननगर नगरपालिका 10 में रहल त्रिनेत्र पेट्रोल पंप आगू सड़क डिवाइडर में ठोका कर दुर्घटनाग्रस्त भेल अछि। घायल सबके पुरान मेडिकल कॉलेज भरतपुर में उपचार भ रहल चितवन पुलिस जानकारी देलक अछि। बस चालक के पुलिस नियंत्रण में लेने अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत मधेसी दलित जनजाति उत्पीड़ित वर्ग के अधिकार सुनिश्चितता करबाक लेल संघर्ष जारी रहल बतौने छथि। सिरहा नगरपालिका 9 मारेर में काल्हि आयोजित 2036 सालक जन आंदोलन शहीद त्रय जगदीश खतबे, तस्लीम रायन आ रमेश्वर मंडल के वार्षिकी संस्मरण समारोह में बाजत मुख्यमंत्री राउत शहीद सबके कारण देश में संघीयता आयल दावी केलनि। शहीद के सम्मान के लेल प्रदेश सरकार हर संभव प्रयास करत मुख्यमंत्री राउत के कहब छलनि। मधेसी दलित जनजाति उत्पीड़ित वर्ग के पक्ष में बाजब ओ कहला मुख्यमंत्री के कुर्सी रहा नहीं रहा, जकर कारण अपने मुख्यमंत्री के कुर्सी में बैसल छी, ओकर योगदान के कदापि नहीं बिसरब। बिंदेश्वर गोइत के अध्यक्षता में भेल समारोह में आर्थिक मामला तथा योजना मंत्री विजय कुमार यादव प्रदेश सरकार लक्ष्य लऽ कऽ आगू बढ़ि रहल बतौलनि। और मुख्यमंत्री लालबाबू राउत के काठमांडू तरफ नहीं देखने के लेल नहीं देखऽ के लेल आग्रह केलनि। अहाँ काठमांडू तरफ नहीं देखू, ओ कहला प्रदेश के लाखों जनता अहाँ के संग में अछि। ऐसा पहले सिरहे के लहान में काल्हि विश्व धूम्रपान रहित दिवस के अवसर में आयोजित परिचयात्मक कार्यक्रम में मुख्यमंत्री राउत अखन के बाल बालिका के भविष्यक कर्णधार बतौलनि। अभिभावक के लापरवाही के कारण बाल बालिका कुलत में लागि रहल बताबैत ओ अभिभावक के सचेत भऽ कऽ बाल बालिका प्रति के निगरानी बढ़ावा आग्रह केलनि। नेपाल अबोर्त रोग निवारण संघ सिरहा आयोजना केने कार्यक्रम में लाहान के कैंसर अस्पताल स्थापना के लेल मुख्यमंत्री राउत मांग पत्र सेहो चढ़ौने छलथि। परुका साल आयल बाढ़ि घर पूर्ण रूप में क्षति भेल परिवार के राहत देबाक लेल रकम सब पीड़ित नहीं पौने कहैत महोत्तरीवासी सब आंदोलन में उतरल छथि। सूची में अपन नाम नहीं देखलाक बाद ओ सब आक्रोशित भेल छथि। जलेश्वर नगरपालिका परिसर में जमा भेल वार्ड नंबर 1 के बासिन्दा सब वास्तविक पीड़ित के नामो नहीं रहल कहि कऽ विरोध जनौने छथि। महोत्तरी से दीपक पांडे के रिपोर्ट। परुका साल आयल बाढ़ि सँ मधेशक अधिकांश जिला के जनजीवन कष्टकर बनल अछि। सैकड़ों लोकक मृत्यु भेल छल तऽ हजारों घर में क्षति पहुंचल छल। इहे बाढ़ि सँ पीड़ित बनल जिला में सँ महोत्तरी सेहो अछि। जान मालक नुकसानी के संगे घर समेत दहा गेल बाढ़ि पीड़ित सबके सरकार राहत देबाक वचन देने छल। वचन अनुसार विलम्ब सँ किया ने होइक राहत रकम सेहो आयल छै, मुदा महोत्तरी आयल बाढ़ि पीड़ितक सूची में वास्तविक पीड़ितक नाव छूटल कहैत पीड़ित सब आंदोलन में उतरल अछि। ओ सब तत्काल अपना सबके नाव समावेश कर राहत देवा मांग करैत जलेश्वर नगरपालिका घेरलक अछि। वास्तविक पीड़ित सभक नाव सूची में छूटल आ पक्का के घर भेनिहार सब समेत रकम पावा लागल कहैत स्थानीयवासी विरोध जनौला बाद रकम बाँट समेत समस्या भेल छै। ओना जिला के सब स्थानीयता में ई समस्या देखल गेल छै। जलेश्वर नगरपालिका वडा नंबर 1 सुहागिन देवी अपन सब सामान बाढ़ि बहला पर राहत पावला के सूची में अपन नाव नहीं रहल कहैत आक्रोश व्यक्त कर रहल छथि। तहिना तेतर बाबू मेस्तर बाढ़ि में बेटा के टांग टूटल आ सब संग आग्रह केलो पर राहत नहीं पौने बताबि रहल अछि। ओ राहत पौनिहारक सूची में लाखों के संपत्ति आ पक्का के घर समेत भेनिहारक नाव राखल गेल, मुदा अपना सब जका वास्तविक पीड़ितक नाव छोड़ल गेल बताबि रहल अछि। महोत्तरी में 2504 गोटे के घर पूर्ण रूप में क्षतिग्रस्त भेल कहैत जिला देवी प्रकोप उद्धार समिति इस सूची केंद्र में भेजने छल। वही अनुसार रकम आयल छै, मुदा सूची बनौनिहार सब अपन चीन जानक व्यक्ति सबक नाव मात्र राखने आ वास्तविक पीड़ित सब में सँ बहुतक नाव छूटल नाव नहीं पड़ल व्यक्ति सबक उपराग अछि। एम्हर जलेश्वर नगरपालिका के प्रमुख राम शंकर मिश्र पौरका साल बाढ़ि आयल समय जनप्रतिनिधि सब नहि रहला सँ तथ्यांक में त्रुटि भेल बताबि रहल छथि। ओ अखन आयल रकम किछु पक्का के घर भेनिहार सब, किछु बाढ़ि में घर में पानि पैसल सब आ किछु सूची बनौनिहार सबहक कर कुटुम्ब सब रकम पाबऽ लागल दावी कऽ रहल अछि। बिल्कुले नापुग है और एगो नापुग होना एगो अलग विषय है। सबके पुगिए जाइ छै से हम शायद नहीं देखली नेपाल के कल्चर में, लेकिन सबसे बड़का त्रुटि बात की भेल है कि जे पीड़ित है से नहीं पड़ल है, जे नहीं पीड़ित है से पड़ल है। ई अवस्था में ई पैसा बाँटे में भयंकर विवाद के सृजना खड़ा भऽ रहल है। हमरा सबके बाँठी में कही से अहाँके कही से संभव नहीं देखाई पड़ि रहल है। ई तऽ एगो बहुत बड़ा गलत परिपाटी अहाँके जे होइ छै ने, जे पीड़ित छी ओकरा भेटबे नहि कयल, जे नहि पीड़ित छी के जे छै ओकरा भेट गेल पैसा। ई तऽ सरकारके कोषके दुरुपयोग हम देख रहल छी, बिल्कुल दुरुपयोग। आ के कहलकै के एकर स्टेक होल्डर है से जाके खोजू अहाँ सब। लेकिन ई जे नामावली आयल है गृह मंत्रालयसँ, ओहिसँ हमसब संतुष्ट नहि छी। सूची में रहल वास्तविक बाढ़ि पीड़ित सब समेत राहत पाबऽ सँ वंचित हैत कहैत बाध्य भऽ कऽ रकम बाँटऽ शुरू कयल गेल और नगरपालिका के प्रमुख सब बताबि रहल अछि। एम्हर महोत्तरी के प्रमुख जिला अधिकारी बाबूराम श्रेष्ठ नाव छूटल पीड़ित सब रकम पाबि सकबाक अवस्था एखनो रहल दावी कऽ रहल अछि। ओ वडा कार्यालय जिला समन्वय समिति होइत दैवी प्रकोप उद्धार समिति में नाव भेजऽ आग्रह कयलनि। जिला अधिकारी श्रेष्ठ समिति में आयल नाव केंद्र में भेजबा कहैत एखनो रकम पैबाक अवस्था रहल बताबि रहल अछि। बाढी पीडितहरूलाई तत्कालै राहत उपलब्ध गराउन केन्द्रबाट प्राप्त रकम हामीले स्थानीय तह मार्फत वितरणको लागि स्थानीय तहको खातामा निकास पठाइसकेको अवस्था हो र ती वितरण गर्ने काम केहीको धेरै अगाडि भइसकेको छ र केही चाहिँ स्थानीय तहबाट हालै वितरण भएको जानकारी प्राप्त भएको छ र त्यसमा प्रारम्भिक रूपमा हामीलाई प्राप्त जानकारी अनुसार पूर्ण रूपमा क्षतिग्रस्त घरहरूको पीडितहरूलाई अहिले 10,000 र 15,000 गरेर 25,000को रूपमा निकास पठाइएको हो र त्यसमा नपरेको भनेर जति आछ तत्कालीन अवस्थामा नै एकिन रूपमा पीडित भएको तर लिस्टमा नपरेकोहरूलाई स्थानीय तहबाट एकिन गरेर वडा कार्यालय र सम्बन्धित स्थानीय तहबाट सिफारिस गरेर दैवी प्रकोप उद्धार समिति अथवा अहिले हामी जिल्ला विपद व्यवस्थापन समिति भन्छौँ त्यस मार्फत प्राप्त गरिसकेपछि थप राहतको लागि पुनः फेरि केन्द्रमा निकासा गर्ने प्रावधान रहेको छ र त्यस्तो छुटेको भनेर स्थानीय तहबाट स्थानीय तहमा विवाद होला तर छुटको विवरण अहिलेसम्म प्राप्त भएको छैन। महोत्तरी में बाढ़ि पीड़ितक लेल 25,000 दर सँ 15 स्थानीय तह मिलाकऽ 6 करोड़ 26 लाख रकम आयल छै। रकम किछु समय पहिने ही अयलो पर स्थानीय तह सब रकम हाल में बाँट शुरू केने अछि। एक तऽ बाढ़ि पीड़ा दऽ कऽ चलि गेल छै तऽ दोसर दिस राहत पयबाक आस में 1 साल से बाट देख रहल पीड़ित सब सूची में नाव नहीं देखला पर और पीड़ित बनल अछि। अपन टेलीविजनक लेल महोत्तरी से दीपक पांडे की रिपोर्ट। आप समाचार में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद महोत्तरीक बर्दिवास में एक महिलाक शव भेटल, घटनाक संबंध में अनुसंधान भऽ रहल। स्पेन के प्रधानमंत्री विरुद्ध अविश्वासक प्रस्ताव दर्ता, सरकार संकट में। आ वेस्टइंडीज द्वारा विश्व 11 पराजित नेपाली युवा स्टार संदीप लामिछाने बैटिंग आ बॉलिंग दुनू के मौका। पुरै पैसा हैन, म एटीएम मेसिन हो र भने भन्ने बित्तिकै खर्र पैसा निस्कने। अब बर्जरले घर रंगाएर पैसै पैसा भएपछि हजुर पनि एटीएम भन्दा कहाँ कम भइसक्यो र? सबैलाई थाहा भइसक्यो। अब बर्जर पेन्ट्सले घर रंगाउँदा पाइन्छ 100 square feet silk illusion design पक्का, साथै 30 लाख क्यास प्राइज जित्ने मौका। बर्जरले रंगाउँदा सर र पैसा आउँछ खर्र। Excite your world with our amazing high-speed internet. Earthlink Communication Private Limited. अब कम्बो प्याकेजमा इन्टरनेट, आइपिटिभी, फ्री भोइस कलको साथमा अब घर घरमा फाइबर हाई स्पिड इन्टरनेट। 15 Mbps 832 रुपियाँमा, 20 Mbps 1082 रुपियाँमा, 25 Mbps 1240 रुपियाँमा, 35 Mbps 1666 रुपियाँमा र 65 Mbps 2199 रुपियाँमा। साथै हटस्पट, डेडिकेटेड एन्ड रिसेलर इन्टरनेटको लागि पनि सम्पर्क गर्नुहोस्। इन्टरनेट टिभी विथ एचडी च्यानलका साथ अब fibre to home. Earthlink Communication Enterprises Private Limited, Ramanand Chowk, Janakpur. Phone number 041 521 048 98438 18855. विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत है। अब बाकी समाचार। संघीय संसद में काल्हि से आर्थिक वर्ष 2075-76 के बजट ऊपर के परामर्श शुरू भेल अछि। संघीय संसद के संयुक्त बैसार में गत मंगल दिन अर्थमंत्री युवराज खतिवड़ा प्रस्तुत केने आर्थिक वर्ष 2075-76 के बजट ऊपर काल्हि से संघीय संसद में परामर्श शुरू केलनि अछि। बजट के सत्तारूढ़ दलक सांसद सब बचाव केने छथि त प्रतिपक्षी दल आलोचना केने छथि। प्रतिनिधि सभा के बैसार में परामर्श में सहभागी होइत सांसद हृदय त्रिपाठी चुनाव के बाद पूर्ववर्ती सरकार से कयल गेल कार्यक्रम बजट के प्राथमिकता में नहीं पड़ल कहि प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस रोदन कर के औचित्य नहीं रहल बतौलनि। ओ गैर बजेटरी खर्च अनुशासनहीन खर्च भेला कारण कोनो भी अवस्था में रोकबाक सुझाव देलनि। ओ कर बढ़ाबऽ वाला नहि भ करदाता के दायरा बढ़ाबऽ में ध्यान देबाक चाही जोर देलनि। सेना के नेतृत्व में फास्ट ट्रैक नहीं बनत ठकुआ करैत ओ कहला एहि विषय में गंभीरतापूर्वक सोचऽ सरकार के आग्रह करै छी। वित्तीय क्षेत्र के मनोमानी नियंत्रण कर सरकार के ध्यान आकर्षण करौलनि। अहिना क ऊख किसान के मात्रे 10 अरब भुगतानी करब बाकी भेला कारण एकर प्रत्याभूति करबाक मांग सेहो केलनि। राजपाक सांसद शरद सिंह भंडारी बजट विभेदकारी भेल टिप्पणी केलनि। सरस्वती देखलाक बाद बहुतो बड़का बड़का बात करल जा सकैत अछि कहि कऽ जेना बजट लायल गेल ओना संघीय संरचना में संघ के आकार अनुसार बजट विनियोजन नहीं कयल गेल हुनकर उपराग छलनि। मधेश के न्यायोचित ढंग से बजट विनियोजन नहीं कयल गेल तर्क ओ केने छलथि। कृषि में बजट घटायल गेल, राष्ट्रपति चूरे संरक्षण अभियान के आवश्यक बजट विनियोजन नहीं कयल गेल कहि कऽ ओ तर्जुमा केने नीति सबके सफल कार्यान्वयन कर सेहो ध्यान आकर्षण करलनि। सांसद प्रेम सुवाल आगामी आर्थिक वर्ष के लेल सरकार अवलंबन केने नीति आ कार्यक्रम समाजवाद उन्मुख नहीं होबऽ सकल टिप्पणी केलनि। ओ संविधान समाजवाद उन्मुख कहि कऽ लिखलाक बादो सरकार बजट पूंजीवादी समाजवाद उन्मुख भेल तर्क केलनि। अलग प्रसंग में ओ सरकार से भक्तपुर के सिपाडोल लगायतक क्षेत्र में जगह एकीकरण क अंतर्राष्ट्रीय रंगशाला बनेबाक योजना के विरोध केलनि। घनगर बस्ती उठाकर अंतर्राष्ट्रीय रंगशाला बनाबऽ से बड़का बस्ती उठाबऽ के संगे कृषि योग्य जमीन के विनाश हैत कहि कऽ हेटौरा में बनेनाइ उपयुक्त हैत ओ सुझाव देने छलथि। सांसद राजेंद्र गौतम बजट में नागरिक के काम आ रोजगार, स्वास्थ्य आ विकास मार्फत समृद्ध नेपाल निर्माण के लेल कृषि, सिंचाई, खाने पानी, औद्योगिकरण परियोजना में आधारित ऋण उपलब्ध करेबाक लगायतक कार्यक्रम अत्यंते नीक रहल सेहो ओ बतौने छलथि। सांसद मानबहादुर विश्वकर्मा बजट महत्वाकांक्षी भेल तथा प्राथमिकता छोड़ल गेला कारण जनमुखी नहीं होबऽ सकल टिप्पणी केलनि। ओ सुशासन के सुदृढ़ करबाक योजना नहीं आयल, संतुलित विदेश नीति में पाछू पड़ल, 5 वर्ष भीतर प्रति व्यक्ति आय दोब्बर करबाक नीति तथा कार्यक्रम अंतर्गत बजट में कार्य योजना नहीं आयल उल्लेख केलनि। दलित आ लोपोन्मुख समुदाय तथा जात जाति, घास बाँस आ कपास के प्रत्याभूति पहिल प्राथमिकता में राखि कऽ शैक्षिक कार्य योजना संचालन कर सुझाव देलनि। बजट ऊपर सांसद सब धारणा रखबाक क्रम जारी अछि। महोत्तरीक बर्दिवास में हत्या कऽ फेकल अवस्था में महिला के शव भेटल अछि। बर्दिवास नगरपालिका 5 के जंगल में काल्हि साँझ शव भेटल। अंदाजे 30 वर्षक महिला के शव पूर्व पश्चिम राजमार्ग 500 मीटर दूरी जंगल में भेटल। इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास जनौने अछि। महिला के पहचान नहीं होबऽ सकल अछि। घेंट पर नीला रंग के बबरा उखड़ल आ बेरल जेहन देखा रहल आ हत्या कऽ फेकल गेल पुलिसक अनुमान रहल अछि। घटनाक संबंध में अनुसंधान शुरू कयल गेल प्रहरी नायब परीक्षक प्रवीण पोखरेल जानकारी देने छथि। भन्सार ठगी क लाबि रहल करीब 1 लाख मूल्य बराबर के सामान पुलिस बरामद क वीरगंज भन्सार कार्यालय पठौलक अछि। भन्सार ठगी क गैरकानूनी तरीका से विभिन्न सामान सब भारत से नेपाल लाबैत काल नेपाल से भारत तरफ जा रहल अवस्था में सामान सब बरामद कयल गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय परसा के अनुसार नेपाल से भारत तरफ ल जाइत अवस्था में वीरगंज महानगरपालिका 16 भन्सार से 30 किलो मरीच जयनगर जगन्नाथपुर गाउँपालिका 1 से पांडेपुर नाका से ना 34 प 53 से 55 नंबर के मोटरसाइकिल सहित 5 कार्टून रेंचू वीरगंज 16 रजत जयंती चौक से 12 थान सिल्क कुर्ता सूट 5 थान कराई कुर्ता सूट आ 6 थान विमान कुर्ता सूट ब्लाउज के कपड़ा लगाए तक सामान बरामद कयल गेल अछि, जाहिके बाजार मूल्य 99,340 रुपया रहल अनुमान कयल गेल अछि। बरामद कयल गेल सर सामान आवश्यक कार्यवाही के लेल वीरगंज भन्सार कार्यालय में बुझायल गेल। जिला प्रहरी कार्यालय परसा के प्रवक्ता प्रहरी न्याय प्रेक्षक राजन लिम्बू जानकारी देने छथि। तहिना क पुलिस जेठ 16 गते वीरगंज महानगरपालिका 22 मनियारी गांव में एकटा दारू भट्ठी नष्ट केलक अछि। स्थानीय मदन सहनी के दारू भट्ठी में चेक जांच कर क्रम में अंदाजी 30-35 लीटर घरेलू मदिरा नियंत्रण में ल क पुलिस स्थानीय भद्र भलादमी के रोहबर में नष्ट कयल गेल जिला प्रहरी कार्यालय परसा जानकारी देलक अछि। समाचार में पुनः किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद स्पेन के प्रधानमंत्री विरुद्ध अविश्वासक प्रस्ताव दर्ता, सरकार संकट में। वेस्ट इंडीज द्वारा विश्व 11 पराजित नेपाली युवा स्टार संदीप लामिछाने बॉलिंग आ बैटिंग दोनों के मौका पेला। विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत है। अब बाकी समाचार। नेपाली कांग्रेस के विद्यार्थी संगठन नेपाल विद्यार्थी संघ के धनुषा जिला सभापति जिम्मेवारी संजय यादव के देल गेल अछि। संघ के विधान 2027 के छठम संशोधन 2073 अनुसार धनुषा जिला के अधिवेशन संपन्न करबाक लेल यादव के उक्त जिम्मेवारी देल गेल। संघ के केंद्रीय उपाध्यक्ष नवीन राय आ महामंत्री कुंदन राज काफले द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख अछि। विद्यार्थी नेता यादव संगठन विस्तार के मुख्य प्राथमिकता में राखब बतौने छथि। राष्ट्रीय जनता पार्टी सिरहा गोलबाजार नगरपालिका में नगर कमिटी गठन केलक अछि। बिंदु शाह के अध्यक्षता में 15 सदस्यीय गोलबाजार नगर कमिटी गठन कयल गेल अछि। कमिटी के उपाध्यक्ष में अरुण महतो, सचिव में विनोद कुमार राय, कोषाध्यक्ष में सरस्वती मंडल, सह सचिव में राम गुलाम महतो चयन भेल छथि। तहिना सदस्य में कामेश्वर सिंह, राजकुमार सिंह, उत्तिमलाल मंडल, बिहारी महतो, राम अवतार महतो, मंजूर रायन, बुधन पंडित, वीरेंद्र सिंह, दुर्गा देवी महतो आ परीक्षण महतो रहल छथि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। स्पेनक प्रधानमंत्री मारियान राखाया विरुद्ध अविश्वासक प्रस्ताव दर्ता भेल अछि। आब हुनकर पद धराप में पड़य लागल अछि। प्रधानमंत्री मारियान रखाया के पीपुल्स पार्टी भ्रष्टाचार मुद्दा में फंसलाक बाद विपक्षी सोशलिस्ट पार्टी अविश्वासक प्रस्ताव दर्ता केने छथि। अविश्वास के प्रस्ताव पास हैत त रखाया पदमुक्त हेता त सोशलिस्ट पार्टी के नेता पेड्रो सांचेज के प्रधानमंत्री बनऽ के बाट खुलि जायत। अविश्वास के प्रस्ताव में शुक्र दिन मतदान हैत बीबीसी जनौने अछि। प्रस्ताव के पक्ष में बहुमत के लेल 176 वोट के आवश्यकता अछि। रखाया संग पीपुल्स पार्टी संगे थियोदादानोस आ क्षेत्रीय पार्टी सभक समर्थन अछि। ई सब के वोट जोड़लाक बाद 169 मात्र पहुंचत बतायल गेल अछि। तहिना विपक्षी सोशलिस्ट पार्टी के नेता सांचेज राजीनामा देता त प्रधानमंत्री रखाया के आग्रह केने छथि। मुदा पीपुल्स पार्टी के महासचिव सोशलिस्ट पार्टी के महासचिव मारिया डोलोरोस प्रधानमंत्री रखाया के राजीनामा नहीं देबऽ बतौने बीबीसी उल्लेख केने अछि। आप खेल समाचार। वेस्टइंडीज विरुद्धक चैरिटी मैच विश्व 11 पराजित भेल अछि। नेपाली युवा स्टार संदीप लामिछाने बैटिंग आ बॉलिंग दुनू के मौका खेल में पेने छलथि। विश्व 11 72 रन से पराजित भेल अछि। टॉस हारि कऽ बैटिंग के नौत पेने वेस्टइंडीज 20 ओवर में 4 विकेट गुमाबैत 199 रन बनौने छल। वेस्टइंडीज के लेल इरविन लुइस 58 रन, दिनेश रामदीन 44 run, Marlus Samuels 43 run, Chris Gayle 18 run, Andrew Russell 21 run तथा आंद्रे फ्लैक्चर 7 रन बनौने छलथि। बॉलिंग तर्फ रशीद खान 2 विकेट लेला त शोएब मलिक आ शाहिद अफरीदी 1-1 विकेट हासिल केलथि। 200 रन के लक्ष्य पाछू करैत विश्व 11 16.4 ओवर में 127 रन में ऑल आउट भेल। विश्व 11 के लेल तीसरा परेरा सर्वाधिक 61 रन के योगदान देलथि त शोएब मलिक 12, शहीद अफरीदी 11, मिचेल मैकल नाघनन 10, रशीद खान 9, साम विलिंगसन 4 तथा संदीप लामिछाने अभिजित 4 रन बनौने छलथि। दिनेश कार्तिम 0 में आउट भेल छलथि। बॉलिंग तरफ क्रेसिस विलियम्स 3 विकेट लेला त सामुएल बद्री आ एंड्रे रसेल 2-2 विकेट हासिल केलथि। किम पाल आ कार्लोस ब्रोथवेल सेहो 1-1 विकेट लेने छलथि। बीतल वर्ष वेस्ट इंडीज में आयल आंधी के कारण टूटल रंगशाला निर्माण में सहयोग जुटाब इंग्लैंड के लॉर्ड्स में खेलक आयोजना भेल छल। ई खेल के लेल विश्व क्रिकेट में प्रभाव जमौने वेटरन तथा युवा खिलाड़ी के सम्मिलित क टीम बनायल गेल छल, जे टीम में नेपाली युवा लेग स्पिनर संदीप लामिछाने सेहो पड़ल छलथि। अंत में हेडलाइंस पुनः एक बेर। काठमांडू से विराटनगर चलल बस चितवन में दुर्घटना, 18 गोटे घायल। मधेसी दलित जनजाति उत्पीड़ित वर्ग के अधिकार सुनिश्चित करबाक लेल संघर्ष जारी रहल मुख्यमंत्री लालबाबू राउतक कथन। महोत्तरीक बर्दिवास में एक महिलाक शव भेटल, घटनाक संबंध में अनुसंधान भ रहल। स्पेन के प्रधानमंत्री विरुद्ध अविश्वासक प्रस्ताव दर्ता, सरकार संकट में। वेस्ट इंडीज द्वारा विश्व 11 पराजित नेपाली युवा स्टार संदीप लामिछाने बैटिंग आ बॉलिंग दोनों के मौका पेला। बेस त अपन न्यूज एहिठाम सम्पन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टीवी। नमस्कार।